चला रहल छी। हमर नाम है लाल काकी, हमर घर है डामू मलिकाना टोल। आ देखियौ ने, एते कोइके लोन देने छियै, कोइ भरऽके लेल तैयारे नहि है। एते एते सरकार पाइ दै छै, लोन भरै है तब ने दोबारा मिलै है। ताहि लऽ कऽ जे आयल छी, कतऽ सिसौनीमे आयल छी जे पैसलके लेल। अखनी कोइ अयबो नहि कयलैए। ये कतऽ गेलियै? अभी जाय जाउ नहि ये। ये समूहके लेट भऽ गेलै, पुतहुआ चलि गेलै से बाहर। की कहै छी, हमरा नाङर आदमी, हम कतऽ जाउ समूह भरऽ? बाप रे बा, कते दूर है। बुझाइ आबि गेलै मैडमके। नमस्ते। नमस्ते भेटलवा काका। ए की कहू। आइ आइ अपना ही एलियै? कहुआ से चलि गेल। कतऽ चलि गेल छनि? दरभंगा गेलखिन हँ। दरभंगा गेल है? हँ। कथी ला गेल है? पोताके पेट झड़ि गेलखिन। ओ डॉक्टर ल डॉक्टर लग गेलखिन। अच्छा अच्छा, हँ हँ। कते भरऽ पड़ै छै? ओना तऽ हफ्तामे 10 रुपया है। तऽ बुझलियै? हफ्ताके रहि गेल छै। पुतहुआ ये 50 रुपया देलखिन हँ। 50 रुपया देलखिन ग? हँ। आ देखियौ, 50 रुपया ई तऽ हफ्ता वाला देने छै। अच्छा। आ ई लोन जे लेने है, 1,50,000 लेने है। तऽ हमरा एक्सीडेंटमे लेलकै, ठोकर लागि गेल भऽ। अच्छा अच्छा। तब ने विकलांग छियै देवी जी। तऽ देखियौ, अखन तक लोग पैसा नहि भरेलियै। अखनी 6 लाख रुपैआ आयल है। ई पैसा जे भरि दितियै, आरो जते जते मर्जी पैसा होतै अहाँ लितियै। आँय? तऽ देखू ने, पचढ़ा दियौ ने। चढ़ा दिया। सामो वाली कनिया लेलखिन हँ बुझाइ। सामा वाली तऽ लेने है 2 लाख रुपैआ। आब कैला लेने है कि आना गेलियै, जते मांगे है तते दै छियै। सामा वाली कनिया के आबऽ दियौ तऽ हुनका से पूछबै। ताले लाउ देवी जी। अच्छा। भऽ ठीक। सकै। कते देरी है तऽ? अहाँ फोन धरबियौ ने। हाँ, हेलो। सामा वाली। हाँ। कतऽ छी अहाँ? हम 2 घंटा से आबि कऽ बैठल छी। हम छी समूह वाली। समूह वाली दीदी? हाँ। प्रणाम प्रणाम। भतपेलबो काका आयल है, बड़ी काल से बैठल है। आउ ने जल्दी। या अबै छी। जल्दी आउ। एतऽ समूह वाली फोन पर फोन करी है। गोर लगै हाँ, छी। खुश रहू, बैठू। अहाँ अहाँ कनिया सब बड सामा लेट वाली, कऽ दै छी। हम 50,000 कहै छै, देवी जी लेलखिन हँ फोटो बनबाके। तऽ गोर टूटि गेल तब ने लेलियै। आब देखियौ ने, भतपेलवा काका के की मालूम, जते तऽ एकर पुतोहु ले है कि नहि, एकरा की मालूम है। जमा करेलियै? हाँ। लाउ ने, बुक निकालू ने। या है, चलू ने। बाप रे, देखियौ तऽ एते जे लेने छी 2 लाख रुपैआ, कहिया तक अहाँ भरबै? घरवाला नहि कमा कऽ दैया? नहि दै, हम अपने हम घर चलबै छी। बेचारा मोसमात आदमी है, घरवालाไม่ केहन बात बजी भतबेलवा काका अहाँ? शाम छिकै। घरवाला विदेश कमाए है, मौसमात केना भेल? अभी काम नहीं चोरी बाहर में तऽ नहि दै है। नहि चले है? नहि। कि तारी दारू पी कऽ उड़ा दैया? आब किया ना गेलियै। दोसरो दोसरो शादी केने के घरवाला। दोसरो कहने है? घरवा वाली के रखने है। कतऽ कहने, कतऽ कहने है? बाहरे में। बाहरे में केने छै। वएह कतऽ से कमा कऽ दू, एकरा दू कि ओकरा दू। एहे देखो, गाँव घरमे तऽ इहो होइ है जे बकरी पोसै है तऽ ओ खाँसी बिकाइ है तऽ ओहूमे पाइ होइ है। तऽ एनाहिते पोसि पोसि कऽ कैला ने। देखियौ ने कते पैसा है हमर से। ए बहुते है, 2 लाख रुपया है। तारा देने छियै। कते देने छियै? ओही पर होतै लिखल। अगुआ नहि 51 देने है। हजार देने छियै। हाँ। हाँ, 51,000 देने छियै। ठीक है, लिखल 51,000 देने है। तऽ कते आर भरऽ पड़तै? रहि गेल बहुते, अखन 1.5 लाख भरऽ पड़त। आ देखियौ, 6 लाख रुपया आयल है समूहमे। कहै छी जल्दी जल्दी भरि लिअ आ तब आरो ओहिमे से लऽ लिअ कथी जते। करबै? हमरा की कहै छै, हमरा तऽ 4-5 दिन से पेटे झड़ै छल, मुर्गा खा लेने छै। तहुआ सेहो चलि गेलै। हाँ, समूहमे भऽ रहल है पैसे नहि, आब खायके लेल मुर्गा खाइ छी, हैं मछली खाइ छी। इहो कोनो नीक धंधा भेलै? हे देवी जी, हम किया खाइ छी? हम तऽ विकलांग आदमी छी, कतऽ जाब? बैठ कऽ खाइ छी, पुतहुआ सब खियाबै छै। तऽ केला नहि पुतहुआके कहै छी जे पहिले लोन भरि लिअ तब हम माछ मुर्गा खायब आ किछु खायब। देखियौ देवी जी, बड़ गरमायल छी अहाँ, कते हमर फाइन है देखियौ। अहाँके फाइन है ये बहुते है, 1.5 लाख में 31,000 भरने है। अभी कते भरऽ पड़तै? ये बहुते तऽ 1,20,000। तो ओहिमे कम नहि होतै? कम कर। हाँ, सरकार छूट सरकार दै ऊपरसँ। सरकार अखने छूट नहि देलकै ये। सरकार जे छूट देतै तऽ अपने कम भऽ जायत, बुझलियै? आ जल्दी जल्दी अहाँ सब पैसा भरि लिअ, बुझलियै? देखियौ कते भरऽ पड़तै अखने? अखने अहाँके खुशी, जते भरियौ। 500 रुपया लऽ कऽ आयल छियै। 500 लऽ कऽ आयल छियै? अच्छा ठीक, लाउ। 500 लए आयल छियै? हाँ। ठीक, जमा कऽ दै छियै। हाँ, अहूँ भरबै? हाँ, भरबै हम। हाँ, बतबेलवा काका। हाँ। अपनहु भरतथिन? हाँ, भरबै। कते भरबै अहाँ? कते कहलकै हमर फाइल पर छै? ए बहुते है, 1,20,000। तऽ 1 लाख भरि दै छी, 20,000 बादमे भरि देब। 1 लाख भरि देबै? देखियौ भल भतपेलवा काका नांगर लूल है से 1 लाख भरे हैं। तो ओकरा बेटा कमा कऽ दै है। तोरा कथे नहि छलै। लाउ, कतऽ कमाए बेटा? बेटा रहै छै डुप्लीकेटमे, माने पंजाब। अच्छा अच्छा अच्छा। दिन राति के ट्रके के ट्रके जेते एहिमे कमेबे कमेबे। देखियौ हैं, पहला नहीं भतपेलवा काका के समय पुरतै 10 दिन में समय पुरि जेतै। अहाँके 1 लाख चढ़ा दै छियै। भतपेलवा काका जमा कऽ दे 1 लाख। हमरो 500 चढ़ा देबी कम। अहाँ 500 तऽ देलियै। नहीं है का घर में? हैं? नहीं है। देखियौ देवी जी, हाँ, ट्रके के ट्रक बेच ली है। बुक लिअ, लाउ बुक लाउ। चढ़ा दियौ। 1 लाख चढ़ा दै छै अहूँके। हाँ, 20,000 रहि जेतै। 20,000 रहि जेतै। हाँ, आ लिअ अभी सब आरो पैसा। लोन देबै? हाँ, ई सधा लिअ ने तऽ अबै देखियौ छियै कनि घरमे सँ। तब पुतहुआ आयल होतै तब हम अबै छियै फेर ने। अब हे ई पैसा हम जब बैंक में जमा करब, बुझलियै? अच्छा। बैंक में जमा करबै तऽ अहाँ सबके जे आरो लियके होत कि नहि, अहाँ तऽ 20,000 जमा करऽके है, ओहो कऽ देबै आ जते मन होत तते अहाँ अगिला लोन हफ्तामे लेबै। अबै छियै, फेनो भरि दै छियै। हाँ, फेर हम आ सुनू ने, आ ओ 10 रुपया जे हफ्तामे से नहि भरल लिअ। अच्छा, तऽ 1 लाख अथी 20,000 10 रुपया रहि गेल। चलै छी तऽ मैडम। अच्छा ठीक है, जाउ, ठीक से जायब। हमहूँ गिरब नहि। जाउ? हाँ, अहूँ जाउ ने। केना भरब अगिला अगिला हफ्ता ने ओहि ओहि रवि के? हाँ, अहाँ भर देखियौ, अहाँ बड़ ढीले करै छियै, बुझलियै? खाली अहाँ सिंगार सब लैत रहै छी आ पैसा रखबै छी, जोगा कऽ रखबै तब ने भरबै अहाँ। मर्दावा कमा कऽ नहि दै है तऽ हम कहिया से भरियै? तऽ की करबै, बकरी पोसि लिअ, बकरिए बेच बेच कऽ पैसा जमा कऽ लिअ। लोक की नहि कऽ लै है? आँय, जाउ, अहूँ जाउ घरे। समूहमे सब पैसा लऽ लऽ कऽ आ तब जे है से जाइ छी। आ बड्ड अबेर भऽ गेलै।